आ गए, आ गए। नहीं सुना तू सुन तू मारै छी हिया पर तू हमरा देखला ना तू शेर तो ससुराल में मार के तू मारै है। बुझता हम अकेला काम काज करत करत परेशान भऽ जाइ छी। एते परेशान होइ छी, घर से बंद तऽ करे पड़े है, माल जाल से करे पड़े है। आ तब देखब तऽ ई छौड़ा जे गेलै मेहमानी करे लए, साली के बियाह हमे से ओतै रहि गेलै। आ कम से कम तऽ अपनो चलि अयतै, कनिया के छोड़ि दैत रहै, अपनो चलि अयतै रहै। आ हम अकेला रहै छी कने एकदम से घर मे करू कि वन मे करू कि माल जाल के देखू। देखा हमरा घर से एलियै तऽ देखै छियै माल के देखै सानी लगेली, भूखले छलै माल। आ तब कहले झाड़ू मार दै छै, फेर घास भूसा देखे के हमरा छै। की करबै हम अकेले तंग तबा भेल रहै छी। कन तंग तबा एगो ओकरे साली एते दुलारू छलै जे ओ एते दिन से बैठल छै वहाँ पर, बियाह शादी भेल तऽ चलि नहि अयतै रहै। बाप रे बाप, आ कहली तऽ उएह लड़ाइ करे लागल, उएह लड़ाइ झगड़ा करे लागल छै जे हम ससुराल गेल तऽ तोरा जलन होइ छै, ई होइ छै, ओ होइ छै। ई कोनो बात भेलै? एकरो ने सोचैके चाही जे अकेला छै तहन जाइ छियै परेशान होइत होतै। हे भगवान, केहन घर में हमर माय बाप शादी कऽ देलक जे दुखे दुख काटि रहल छी, दुखे दुख, कहियो सुख नहि, जे कहियो सुख नहि। दिन खाइ छी तऽ राति ला झकै छी आ राति खाइ छी तऽ दिन ला झकै छी। कहियो जे मोन होता नीक नीक खायब आ नीक नीक जे कपड़ा पहिरब जे शौख लगले रहत। आ ओ मर्दावा के जे कहै छियै आबै छै तऽ नीक जे बात कहै छियै एगो तऽ ओकरा काटै ला दौड़ै छै, कहबै तऽ मारैहे ला उठै छै, 10 गो गाइरे दऽ दैया। कते ओकरा से मुँह लगाओ, कते समझाओ, ओ मर्दावा समझे वाला नहि छै। एक बेर सेहो नहि हमर माय बाप 10 बेर पंचायती बैसलकै आ तैयो एकर चालि बानि एक रत्ती नहि छूटै छै। आब जे एतै हमरा जे मारतै पीटतै तऽ आब हम एकटा घरे में नहि रहबै, हम घरे से भागि जेबै। इतना कड़क दे दिया तारी, बाप रे बाप, शरीर लग रहा है कंट्रोल में नहीं है। किसके अंगना जा रहा है? आहा, लग रहा है मेरा ही अंगना है। पिएंगे नहीं तो जिएंगे कैसे? अरे है कोई अंगना मेरे? कहाँ गई? आबि गेलहुँ पी के। हाँ पी के तो आ गए हैं। ई बड़ नीक काम के लिए पी के अहाँ आबि गेलियै तऽ। मेरा काम है पीना, तो पिएंगे नहीं है। ज्यादा मत बोलो लबर लबर। खाना है घर में? कमाई में तऽ घुनाठी धऽ लेने या, पी के आबि गेलहुँ हन, खाना या घर में आनि के देलियै हन राशन जे खाना बनेबै। ए ज्यादा बोलेगी लबर लबर, ठोठी धर लेगा हम, ठोठी ठोठी धर लेगा। अपना तऽ आबि गेलियै ढारि के हैं, आ हम जे भूखले छियै जे हम कथी खेबै, हमरा के देतै खाइ लए? लाओ खाना, लाओ खाना, लाओ। किधर है खाना? कहलहुँ तऽ घर में राशन छेबे नहि करे तऽ कथी बनेबै? इसका मतलब है जो घर में खाना नहीं है। नहीं है खाना, नहीं है खाना तो ये सब क्या है? फेंको, बर्तन है। फेंको, फेंको। बर्तन जे फेकै छियै के ई जे नीक काम कर रहल छियै हाँ, अहाँ? नहीं काम कर रहे, नहीं काम, निकलो घर से, हमरा जे निकलो। मारै छी ने घर से लाठी वाला निकलो। धोला तो हाथ में घुनाठी। ए, तुमको हाथ में घुनाठी फराठी धरेगा। तोरा धोला तो बुझली न। निकलो घर से बाहर निकलो। नहीं जबो, कतऽ निकलो। जबो? जबो कतऽ? जहाँ जाना है तहाँ जाओ, जाओ माँ बाप के पास। माँ बाप लग किया जबो, ओतऽ रहबो। ज्यादा बोलेगी, बोलेगी ज्यादा हम फोड़ देंगे की कपार। करबी, की करबी तू? घर से निकलो। लाठी वाला धोला तो तोरा। निकलो। हाँ, जल्दी जल्दी इधर जाना है, जाओ। जाइ छियो, हम तऽ जाइ छियो, लेकिन तोरा टांग हाथ तोड़बा देबो। ए गन सर एते के दिन बेटा तऽ खाली बाप पंचायतिये रे बैठलो ने, बाप। लेकिन आब तोरा हम सबक सिखेबो, बुझली न? कुछ नहीं होने वाला है, सबसे फरिया लेगा ये बेटा, ठीक तोरा है? किछु नहि होय वाला छौ। कुछ नहीं होने वाला अच्छा है। जाइ छियो या कहै ला माय बाप के। जाओ जाओ, जिसको हैया, बुलाना जाइ। है बुलाओ। ठीक छौ। हाँ साली के मुंह से जीवा लड़ाती है, बुलाओ जिसको बुझाना है, फोड़ देंगे कपार सबको एक दिन। देखक तऽ हम कहले की जे कनि साग नीक जकाँ पटा देबै जे कनि नमहर होतै खेबै। आ देखक देखक सौंसे साग के देखै छ पूरा के पूरा पूरा हमरा चरा देलकै, मुड़िए काटि काटि के खा गेलै। ई धोछवा धोछनिया सब खस्सी बकरी पोसने छै आ हमरे दुख दै छै, हमरे दुख दै छै। कहलियै देखऽ कते महगाई के दिन छै, आ ई साग पात जे रहतै तऽ अपना एतबो तोड़ि ताड़ि लेबै आ दालि भात पर बना लेबै, कते नीक रहै छै। आ से खस्सी बकरी के छोड़ि दै छै, आबि के खा लै छै। असगरुआ छियै तऽ असगरुआ जकाँ ने करबै। ककरो अंगना कनि घुमि गेली फिर गेली, आ ककरो अंगना की एक अंगना से हो ने 10 अंगना घुमि जाइ छियै हम, 10 अंगना चलि गेलियै कनि घुमैत फिरैत। आ से देखऽ पूरा के पूरा चरा देलकै। आ एने से तऽ कठुआइए गेल छै, एने से बढ़बे नहि करै छै, आ एने बढ़लै जे हो सेहो चिबा गेलै, खा गेलै। धोछबा धोछिनिया सब बकरी माल के बान्हि के नहि रखै छै, जे बान्हि के नहि रखै छै दोसरे के दुख दैला रखने छै, पोसने छै। रुपैआ कमाइ छै अपना लेल, ना कि हमरा लेल कमाइ छै ओ रुपैआ। आ तब हमर नुकसान करैत रहैया हमेशा। खेत पथार के खेत पथार नहि बुझलक, बाड़ी झाड़ी के बाड़ी झाड़ी नहि बुझलक। भूजब कऽ आ से देखै छ खिया देलक नजर से कनिको जहाँ दूर भेल कनिको जहाँ देखलक जे अंगना मे नहि छै आ कि छोड़ि देलक खोलि कऽ खिया देलक आबि कऽ पकड़बे नहि करै छियै पकड़बै तब ने कुछ कहबै आँय पकड़बे नहि करै छियै जे कुछ कहबै ओकरा बुझल आ इहो केहन छै तऽ एकदमसँ सूखि गेल छै खेत एकदमसँ बाड़ी सूखि गेलै आ जते पानि पटबै छियै ओते सब सुखना ही हमर माय कतऽ चलि गेलै अंगनोमे नहि छै माय आबै छै तऽ मायके सब बात कहबै आ कहबै मर्दाबा के बेर ओना नहि छोड़ैके छौ एहि बेर कहबै टांग हाथ तोड़ि दे ओकर हमरा बड मारि मारलक हन। पटा कऽ चलि एलै जा की भेलै गै? माय गोर लागै छी खुशी रह। की भेलौ हमरा मारलक कोन मर्दाबा मारलक हन हाँ ई मजाल फेर तोरा मारलक हन हाँ गै माय पी खा के एलो हम बर्तन धोए छलियै बुझली हाँ। हमरा कहै छै खाना दे खाना तऽ छलै ने घर में राशन पानी छेबे नहि करै तऽ हम की बनैतियै तऽ हम खाना नहि बनेलियै ताहि दुआरे हमरा एलै हन तऽ गारि देलकै एना मारलक केना भगा देलको हन घर से आ जे जे मर्दाना के हम एतेक पंचायत बैठल एतेक मुखिया सरपंच लऽ जा कऽ पूरा गांव के घिना के एली ओतेक ओकरा बेइज्जती केले से मनसा फेर ओहने के ओहने भऽ गेलै गै गै माय ओकर चैल बन नहि छूटे वाला छै हम तऽ कहै छियौ कि हमर दोसर बियाह कऽ दे हम नहि जेबो ओहि मर्दाबा पर आब जे तोरा फेर से दोसर बियाह कऽ देतै एगो बियाह कऽ देलियै ओसे तऽ हमरा एतेक ऋण महाजन सँ तोहर भेल छै हमरा सधेली हन एखन तक आ फेर से तोरा हम बियाह कऽ देबो गै तू आर केहन घर में कऽ देला पियकरा मर्दाबा से हमरा हम कोनो गेल छलियै देखै लेल चीर के सीना चीर के खीरा के कहै छै जे केहन छै मनसा देखियै आँय सकाले से ने लोक देखै छै घर दुआर देखै छै देखे में कोनो खराब छलैया आ देखे में सुंदर छै तऽ छुछुन्नर छै ओकर चाल करनी ओकरा एहि बेर छोड़बै ने एहि बेर ओकरा हम देख जेल के हवा नहि लगल तऽ फेर हम तोरा दुआरे छोड़ने छलियै हन हम कहलियै हमर बेटी ओहि घर में रहतै ताहि दुआरे हम छोड़ि देने छलियै आब ओकरा हम छोड़ब टांगरी हाथ बढ़िया से झड़बा कऽ तकर बाद ओकरा हम जेल के हवा खियब हम नहि जेबो आब केना आब तू अखन रह तोरा जाय के छिते नहि छौ बुझली ना तू ओतै रह हमरे लग रह आइ काल्हि एबे करतै फेर कोनो नहि तऽ से वाला बात तऽ नहि छै एहि बेर ओकरा छोड़िया नहि एहि बेर ओकरा छोड़े के कहाँ छै हम तोरा कहलियौ ने जे नहि छोड़बै एहि खेप ओकरा बढ़िया से बान्हि कऽ आ तकर बाद ओकरा हाथ में तोड़ि कऽ आ तब ओकरा जेल भेज काके काके छियै यार हाँ दाइयो आले हन कान रहली कथी है हाँ बाबा कानतै ना आइ एहि बेर फेर रे घरमा जे छै ने से मारि पीट कऽ भगा देतै कते बेर पंचायत केलियै हँ हाँ हाँ से तऽ देखलो तऽ ले से ओ सुधरे वाला नहि छै फेर मारि पीट कऽ भगा देलकै पहिले की करबी एहि बेर की करियै आब आब ते सब का की करियै ने तोहर भैया छै घर पर ने तोहर हाँ चाचा ये छै तो सही बात नहीं है आब तऽ हम अकेला पड़ि गेलियै अकेला छै तऽ एहिबेर कुछो नहि करे के छै केकरो एगो एहिबेर हम ओकरा से फैसला करबै हम फरिएबै हाँ बुझलियै आब कहलियै कि ओ तऽ ओना आबै वाला नहि छै केना हेतै आब तोहर बात तऽ मानै छै ने हाँ ये तो माने है हँ तऽ कनि तू फोन कऽ कऽ बोला लेती ने ठीक है हम फोन करै छी आबि गेल कहबै ललका तलका के हे जुगाड़ तऽ एबे करतै आबि के कत्ता बजे यार तो अपने दौरा पर रखने रहिए अच्छा ठीक है अपने दौरा रखा उसको ओकरा बांध के तब हम प्राण हाथ छोड़ेबै आ ओकर ओ मर्दवा लोभी छै ओकरा लोभ देबी ने तऽ ओ चलि एत ओकरा लोभ दऽ हाँ के जी हम बजैया देखे छियै देखलियै हन हाँ तोहर बात कते करै छै एक बेर कभी जीजा आब ई चीज रखने छी तऽ अपने पहुँच जेतै हाँ तऽ कहलियै कोदारि नहि है कने कोदारि बरै छै बाड़िए मे छूटि गेलै बाड़ी मे है देखे छियै बाड़ी मे हेतै तऽ लऽ के जाइ छै कनि काम है फोनो करि रहल छियै कहबै जे ललका ललका के दाम जीजा है कनि जल्दी बोलाओ ठीक ठीक है तऽ हम जाइ छियै ठीक है आ आबो दे पहिले बजर खसबा तऽ केनाहितो कऽ के खाली बोला ने ले तब देखी ने ओकरा कोन गति करै छियै तू चुपचाप रह ना देखत रही ना आगा के की कर रहल छियै से बुझली तू कान खींच ले साला आ जाइए मेरे साथ बहुत बड़ा गजेदारी किया है। बोला जीजा ललका पिलाऊंगा पीला पिलाऊंगा आ देखो देखो ये लताम के पेड़ में बांध दिया है साला कहाँ गया हैं? कहाँ गया कोई पता नहीं चल रहा है कहाँ गया साला कोई जरूर है साजिश रच रहा है मेरे साथ हैं? कोई बात जरूर है अरे बाप रे बाप आह, इसके खुल भी नहीं रहा है साला। सबक सिखा दै छियै हाँ आ छोड़िया नहि माय बहुते नीक बड़ बढ़िया के केहन मन करै सासू माँ प्रणाम अच्छा प्रणाम करै छी हम। अखन प्रणाम करै प्रणाम छौ करै लए आ घर पर की कहै छलौ तोरा माइयो बाप के देख लेबो खोलो खोल दे हाँ, थोड़ा खोल बोला दे तऽ नहि थोड़ा केहन लगैया कते नीक छी आँय नीक लगैया ने नहि माँ, हिनकर दमाद छियनि, हिनका नीक लागै छै ने। खोल दे ने। हमरो बेटी छलै ना, हमरो बेटी छलै ना, एना तऽ आब हम ई फैसला हमरा से मोन लागैया ने? मोन बड़ मोन लागै छै। चोट लागै। तू मारै छी हियाँ पर, तू हमरा देखबै ला? तू शेर तो ससुराल में मार के तू मारै है। तू हियाँ से हट। खोल दे ना, खोल दे ना। की की भेल? एक जना चोट लागत है त हमरा बेटी के मारत हेबै त? कहियो नहि मारलियै आइ तक हम। कहियो ना मार? नहि। ओना त हमर बेटी के पूरा देह फूटल छै, पूरा निशानी लागल छै ना बगैर मारे के। की आरो? नहि नहि। कते नीक पैर पकड़ै छी अखन, अखन पैर पकड़ै छी। गलती भऽ गेल। पैर पकड़ै छी। मैं की? मैं आब छोड़ दिना। आ, चुप कर तू, चुप कर तू। हमरा लगल रहा हमर खाली तू बेइज्जती करबै छै। अखन तोरा माया लाग छै। तोरा हाथ पैर तोड़ के तकर बाद चीर के हम तोरा कले में खिएबै, ओना नहि छोड़बै तऽ। मैं हाथ पैर तोड़ देबी तऽ फेर हम उनके पर रहबै ना। तू कल एखन दोसरा बियाह कर दे, लेकिन तू ओकरा पर जेबही तू नहि। नहि ने कऽ देबही? हम करबो किया? पहिले एकरा सबक सिखेबै। सासू माँ ठीके कहै छै ने। हाँ, तब ओना तऽ छोड़, ओना छोड़ देबै। खोल दिया ने ये, केहन छी आब? कथी खोल दिया। छियै हिया? रार मोसमात के बेटी अहाँ छै हमरा ने। कते मारने छलियै, ताहि दुआरे ने तऽ मारि खाइ छियै अहाँ। नहि एहन काम करब आब, बढ़िआँ से राखब अहाँके। ठीके कहै छी। अखन के तऽ छटपटा छी, ओते हमर बेटी छटपटा। अहाँ के हम एके शर्त पर छोड़ब जे हमरा बेटी के आगे से तकलीफ कोई चीज के होय, दुख नहीं होय। नहि माय, कोनो दुख तकलीफ नहि हेतै। आब बढ़िआँ से रानी बना के राखबै हम। ये बचाओ ने, ये बचाओ ने ये। नीक करैया अहाँके। मैं कमेबो खटेबो नहि करै छौ, कमेतो से पूछी। माथे पकड़ने छै कमाय ला आ बस खाना में रुपया दै ला एतेक होइ छै। आ डेली। घर में बहु बेटी के देखो तऽ खराब लगै छै। डेली पी के आबै छौ, डेली। माय, खोल दे ना। हम खोले क्यों न कहलो? हमर से बेटा से अहाँ नहीं सुधारले, लेकिन हम ही सुधारब अहाँके। हम बड़ा जोर से मारै छथिन लेकिन। फेर बोलो, बोलो तऽ मुँह में फंसा देबै, बोलो। खोल दे ना। ई नाक कान कटा देलक हमरा, पूरा गाँव के घिना के छोड़ देलक। हियाँ हमरो गाँव में, अपना गाँव में। हाँ, बड़ माया छूटे छै ना। हाँ, तऽ आज से जे कुछो करतो ना तऽ हमरा तू कहले रहे, हमरा दूरा पर तू टब्बा से कहते छ ना, हमरा फोन से कोई समाद कहिया। खोल दिया ना ये, केहन अहाँ कठोर भऽ गेलहुँ? खोल दिया ना ये, घर वाला छी ना अहाँके हम। खोल हाँ दिया ना। तऽ अहाँ कान पकड़ू ना, कान पकड़ू, हम विश्वास केना करब? लौत कान पकड़ि लेलियै। हाँ, बाबू चिड़िया कहियो तऽ जे नहि मारबै। हिनकर क्रिया कहै छियै रे। मतलब छै जे अभी विश्वास नहि उठे ने छै। नहि, बाबू क्रिया, बाबू क्रिया कहलियै। हाँ, ठीक छै, बाबू के छै तऽ ठीक छै, खोल देबै। अहाँ दुनू कनिया के लऽ कऽ जाउ। खोल दिअ मैं। लऽ कऽ जेबै ना? ओ लगे जेबै। ठीक छै, खोल दे, नहि तऽ देख लिअ फेर अहाँके इनाम इएह से मिलत, इएह डंटा से। अहाँ सुधारबै ने कखन के? आब तऽ सुधारे के पड़त ने। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छी? हमरा मारि लगलै तऽ अहाँ सब खुश छियै? नहि आइयो गलती केलियै तेँ ने हमरा मारि लगलै। तेँ दुआरे कहि रहल छी, अहूँ सब एना गलती नहि करब, नहि तऽ अहूँ सबके साउस एहिना कूटत।